हेलो हाय सलाम नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन और अपने टेलीविजन के सेट पर कार्यक्रम एफेक्ट कॉल के उपस्थित भ चुकल छी। हम अहीं सब कार्यक्रम सहयात्री फ्रेंड पुष्पा और तहिना थी कार्यक्रम में कहबी त सपोर्ट सब दिन जका आयो मित्र दिलीप जी सेहो सपोर्ट करे के लेल उपस्थित भ चुकल छै और कार्यक्रम एफेक्ट कॉल में 4 से 5 बजे धरि अहाँ सबके साथ देबे के लेल हमहूँ छी उपस्थित। अहूँ सब उपस्थित भ गेल हैब जेते आश राखी जे टेलीविजन अहाँ सब ऑन करके कार्यक्रम एफेक्ट कॉल में सपोर्ट करे के लेल एकदम से एंजॉय करे के लिए उपस्थित है दर्शक भी। तो जरूर आई के कार्यक्रम में की रहते से अपने सबके सबसे पहले इन्फॉर्म कराते जे आई कार्यक्रम में रहले सैटरडे दिन यानी शनि दिन। शनि दिन किछु खास रहे कार्यक्रम में से अहाँ सबके जानकारी कराबी। ओना तो सब दिन खासे रहे छै, यानी 3 दिन अहाँ सब सप्ताह के प्रोग्राम देखित आबि रहल छी जाहिमे शुक्र शनि रवि तीनू दिन फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार अहाँ सबके बीच कार्यक्रम लऽ के अबै छी। ताहि क्रम में आई शनि दिन किछु अलग यानी अहाँ सब फोन करै छी तऽ अहाँ सब संगे हम सब सारी चुटकिला गीत संगीत सुनऽ के प्रयास करब। तऽ जरूर अहाँ सब सारी चुटकिला गीत संगीत के ओना हम निम तो काल्हि अहाँ सबके दऽ देले छलियै जे काल्हि शनि छै, शनि के दिन अहाँ सबके ई सुनाबे पड़त। तऽ जरूर जतेक भी साथी के याद अछि तऽ याद कऽ के आबी हमरा सबके कॉल करी। ताहिके लेल अहाँ सबके सबसे पहिने नंबर देबे चाहब जे हमरा सबके स्टूडियो के नंबर रहल अछि 98 078 47 3 37। तऽ ओके 98 078 47 3 37 पर अहाँ सब कॉल करके बातचीत कर सकै छी। और एहे नंबर जँ अहाँ नहीं सुनले हैब तऽ स्क्रीन पर सेहो देख सकै छी, जे नंबर हमरा सबके स्क्रीन पर सेहो आबि रहल अछि ओहे नंबर रहल अछि स्टूडियो के यानी कार्यक्रम एफेक्ट कॉल में अहाँ सब एहि नंबर में कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम में। और जरूर शनि दिन के किछु मजा लेल जाय तऽ किया तऽ आइ ओनाहितो हॉलीडे रहै छै, सब कोइ घर पर छी तऽ जरूर टेलीविजन देखते हैब और एकदमसँ एंजॉय करैके मूड में सेहो हैब अहाँ सब। आ किया नहि तऽ 1 घंटा टाइम के और एकदम से एंजॉयमेंट में बनायल जाय कार्यक्रम एफेक्ट कॉल के एकदम से सहयोग करके गीत संगीत अहाँ सबके लेल सेहो लऽ के आयले छी। और तहिना बिहान रवि दिन रहल अछि और रवि दिन अहाँ सबके तऽ फरमाइश मुताबिक गीत संगीत सब प्ले होबे टा करै छै। और रवि दिन यानी अपने सब जे फरमाइश करै छी से सब हमसब प्ले करै छी, वएह गीत संगीत में अपने साथी संगी सबके सेहो याद करै छी। और एकटा बात से कार्यक्रम के रूल रेगुलेशन के दिस चली तऽ अपने सबके कहि दी जे अपने सब फोन करै छी तऽ फोन लगला के बाद अहाँ सब टीवी के वॉल्यूम कम कऽ देल जेबै, तकर बाद कार्यक्रम में अपने सब फोन कयल जेबै। किया तऽ कार्यक्रम में अहाँ सब एतेक मेहनत से कॉल लगबै छी और बातचीत नहि होबे सकै छै तऽ कहूँ ने कहूँ कनिक दुख लगैत रहै छै जे अहाँ सब एतेक फोन करै छी मेहनत से और फोन में बातचीत नहि होइ छै। ताहिके लेल अहाँ सब पहिले ई रूल फॉलो कऽ देबै। तऽ चलू गीत संगीत दिस चल चलै छै अहाँ सबके कार्यक्रम के शुरुआत में सब दिन देखा आइयो देखियौ कोन गीत से अहाँ सबके शुरुआत कर रहल छी। तऽ कार्यक्रम देख एंटरटेनमेंट करो तकर बाद बातचीत हो बेटा करते। ओके ब्यूटीफुल सॉन्ग के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम एफेक्ट कॉल में बहुत ही नीक हिंदी सॉन्ग काफी कविता कनिक मिडिल छल हँ लेकिन कहै छी ओल्ड is gold होइ छै और अहाँ सबके नीक लागल हैत। एहने गीत संगीत से हमसब कार्यक्रम एफेक्ट कॉल में लऽ के आयल छी। तऽ जरूर अहाँ सब सुनऽ चाहै छी, देखऽ चाहै छी, अपना साथी संगी सबके सेहो नाम लऽ के डेडिकेट करऽ चाहै छी तऽ कऽ सकै छी हमरा सबके कार्यक्रम मार्फत। यानी अहाँ सबके कॉल करे पड़त जँ अहाँ सब बातचीत करऽ चाहै छी तऽ कॉल करैके लेल हमरा सबके नंबर रहल 98 078 47 3 37 से हमरा सबके स्टूडियो के आइ के नंबर नहीं अखन अहाँ सबके इहे नंबर दऽ रहल छी तऽ एहि नंबर पर बातचीत कर सकै छी कार्यक्रम में। आ जँ अहाँ सबके किनको शुभकामना संदेश सेहो देबऽ के ओहि कार्यक्रम मार्फत सेहो दऽ सकै छियै एफेक्ट कॉल मार्फत। तऽ जरूर अपने सब फोन करके बातचीत करऽ चाहै छी कार्यक्रम में। और कार्यक्रम में आइ कविता अपने सब अबै छी कहूँ कॉल करै छी तऽ अहाँ सबके लेल हम तऽ नहि लेकिन अहाँ सब हमरा सबके लेल अपना साथी संगी सबके लेल किछु लऽ के आबी यानी गीत शायरी चुटकिला तेना कहबी तऽ एहि तीनूटा में से जोक्स होय तैयो शायरी होय तैयो गीत होय तैयो एहि तीनूटा में से अहाँ सब जे भी सुना सकै छी अपना साथी संगी सबके जरूर डेडिकेट सेहो कऽ सकै छी। ताहिके लेल अपने सबके 1 घंटा धरिके लेल एफेक्ट कॉल खुला रहल अछि। तऽ एहि बीच कोनो कॉलर छथि हमरा सबके फोन लाइन पर, चल इनका स्वागत करी जी। हेलो हेलो जी नमस्कार। हेलो नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम शिवानी बाजि रहल छी जनकपुर से। ओके शिवानी जी बाजि रहल छी। की शिवानी जी के हाल खबर तऽ? ठीके छै, अपन कहू। एकदम ठीक छै शिवानी जी। की सब भऽ रहल छी? आइ तऽ घरे पे हैब जी, बैठल छी। अच्छा बैसल छी। ओनाहितो आइ शनि दिन रहल छै, सब कोई घरे पर आइ बैसले होते ने, आ नहीं कहूँ तऽ बेसी जे होइ छै तऽ सामान उमान किने के रहै छै, तऽ ओनाहितो शनि दिन के तऽ मार्केटो किनका मिनका बंदे रहै छै ना। जी जी आइलिए, अभी आते छी तऽ टीवी खोला ले गेल छली मार्केट। अच्छा मार्केट से अहाँ घूमि के चलि एली। चलू हमरा बोले से पहिले अपने काम करके चलि आयल छी, बहुत फास्ट छी अहूँ। ओके शिवानी जी, तऽ कार्यक्रम में आइ की सुना रहल छी अहाँ गीत संगीत शायरी मध्य? गीत सुना दै छी। अच्छा गीत सुनबै, कोन गीत लऽ के आयल छी तऽ? गा के सुना दै छी। ओके। इतनी मोहब्बत करो ना, मैं डूब न जाऊं कहीं, वापस किनारे पे आना, मैं भूल न जाऊं कहीं, देखा जब से चेहरा तेरा, मैं तो हफ्तों से सोई नहीं, बोल दो ना जरा दिल में जो है छुपा, मैं किसी से कहूंगी नहीं। जी भऽ गेलै। चलो बहुत नीक, लेकिन मैं किसी से कहूंगी नहीं, केकरो से नहीं कहब, हमरा से लेकिन कहि देब की हेतै? जी जी कहि देब। ऑफ कोर्स। आ गीत बजतै तै में किनका सबके याद कर रहल छी अपने? सबसे पहले अहाँके धन्यवाद। जी हमर साथी सब है नगमा, सलमा, सबके देखे वाला सुने वाला संपूर्ण साथी सबके। चलो बहुत ही प्यारा नाम अछि अहाँके साथी के, नगमा एंड के रे सलमा। हुनका सब गोटे के लेल गीत रखबे करब। अपने कॉल केलहुँ ताहिके लेल शिवानी जी अपने के बहुत बहुत thanks. आगामी दिन में सेहो कॉल करैत रहब अपने। चलो अपने के बाय। जरूर साथी हम सब कॉल करे चाहै छी अपन साथी संगी सबके, एनाहिते याद करे चाहै छी तऽ कर सकै छी हमरा सबके फेर कॉल मार्फत। और जे आइ कार्यक्रम कार्यक्रम कभी तऽ तीनू दिन सिर्फ अहीं सबके लेल रहैया, किया तऽ कार्यक्रम के नामे छै इफेक्ट कॉल। आ जरूर फ्रेंड सबके कॉल हमसब लेबे टा करै छियै। तऽ आब की विचार अपने सबके गीत संगीत दिस चलल जाय? ठीक छै, आब देखियौ टेक्निकल मित्र जी फेरसँ अहाँ सबके लेल कोन गीत प्ले कर रहल अछि, तऽ जरूर किया नहि देख के अपने सब पता लगाबी जे कोन गीत अहाँ सबके लेल प्ले भऽ रहल अछि। तऽ प्लीज एंजॉय this song. चलू बहुत ही ब्यूटीफुल मुद्दा बहुत ही कनिक स्लो छला हा, जरूर गीत नीक लागल हैत और एकदम से लव सॉन्ग छलै। अहाँ सबके जरूर नीक लागल हैत, किया तऽ फरक फरक गीत सब सुनऽ चाही। एहि बीच फेरसँ कोनो साथी छथि फोन लाइन पर छी। हेलो हेलो जी नमस्ते। जी नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? आकाश। आकाश जी की जमुनिया से? पररिया। पररिया से बाजि रहल छी। ओके तऽ आकाश जी की सब भऽ रहल छै आइ घर में तऽ? आइ बसी बसाइ। अच्छा सब कोई की बसी बसाइ छै। आइ क्रिकेट उर्केट नहीं खेले जाय के? आइ शनि छै ना? नहीं अब एना छै कि माने नहीं क्रिकेट में तो इंटरेस्ट नहीं है कि। ए तऽ अहाँ के कथी में इंटरेस्ट है, कोन गेम में? जेना फुटबॉल। जेना फुटबॉल, जेना फुटबॉल कोन गेम छै? माने फुटबॉल खेले में ठीक लागल। अच्छा फुटबॉल खेले में नीक लगैया। आ चलो बहुत नीक। लेकिन आइ कार्यक्रम में आके सुना रहल छी से कहू। गाना सुना दे। हाँ सुना दियौ ने, तऽ कोन गीत सुना रहल छी? मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया मैंने किस्मत की लकीरों से, मिले हो तुम हमको बड़े नसीबों से। ओ चलो कनिका कनिका हम सुनलियै, पता रहै जे टीवी देख रहल छथिन से साथे सुनलखिन कि नहि सुनलखिन। एकदम कम स्वर में गबै छलै। आ चलो अपने प्रयास केलहुँ ताहिके लेल अपने के धन्यवाद। और आकाश जी कार्यक्रम में गीत प्ले होते ताहिमे किनका सबके याद कर रहल छी तऽ? सबसे पहले अपने के धन्यवाद और अपन टीवी देखे वाला संपूर्ण श्रोता के। Okay bye bye. Phone के चलू ताहिके लेल अपने के बहुत बहुत धन्यवाद। और साथ ही हम सब कॉल करे चाहै छी तऽ कऽ सकै छी हमरा सबके नंबर हो रहल अछि 98 0 78 47 3 37। ताहि बीच फेरसँ कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चल इनका स्वागत करी जी। हेलो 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 जी नमस्ते। नमस्ते जी, अपने टीवी के वॉल्यूम पहले कम कर लिया। हेलो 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 जी, आप कहू कहाँ से के बाजि रहल छी अपने? हाँ। हेलो, पता नहीं साथी के फोन शायद डिस्कनेक्ट भ चुका। श्वेता शाह कहलियै? हाँ। ओके श्वेता जी, की सब भऽ रहल छी त श्वेता जी आइ? हाँ। की सब कऽ रहल छी श्वेता जी आइ? घरे में छी कि बाहर? घरे में छी। अच्छा घरे में छी त टेलीविजन देख रहल हेबै और त कार्यक्रम में अपना साथी संगी सबके आइ की सुना रहल छी? शायरी, चुटकुला, गीत संगीत मध्य? गीत। गीत सुनेबै। ठीक छै, कोन गीत गा रहल छी त? सुन मेरे हम सब। ओके, गा के सुना दियौ। कनिक जोर से गइयौ, नहीं हमहूँ नहीं सुनि रहल छी। ओके, बाहों में है तेरी जिंदगी। आ चलो बहुत ही नीक सुन मेरी हम सफर अहाँ गेलियै। आ कार्यक्रम में गीत प्ले हेतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छी त? कार्यक्रम में गीत प्ले हेतै ताहिमे किनका सबके याद करऽ चाहबै? अपन फ्रेंड के मात्र नाम लेबे चाहबै? Thank you. चलो अहाँके नाम से चिन्है वाला नहीं चिन्है वाला सम्पूर्ण गोटे के लेल गीत प्ले करबे टा करब। आब चलै छी गीत संगीत देश से फेर से पालो भऽ चुकल अछि के यानी फेर से एंजॉय कयल जाय त नंबर हमरा सबके याद रखे लेकिन कार्यक्रम के 98 0 78 47 3 37। ओके, ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम में। हर जरूर साथी कार्यक्रम में अहूँ सब कॉल करके बातचीत करे चाहे छी कार्यक्रम फेर कॉल में तो जरूर अहाँ सबके लेल कार्यक्रम 1 घंटा धरि रही जरूर अहाँ सब गीत संगीत से हो और साथ अपना साथी संगी सबके से हो याद करे चाहे छी तो हमरा सबके कार्यक्रम फेर कॉल में फोन करी। एहि बीच कोनो साथी छथि फोन लाइन पर, चल इनका स्वागत करी। जी हेलो। हेलो हेलो, नमस्ते, नमस्कार जी। नमस्ते, नमस्कार। हेलो, नमस्ते, नमस्कार। नमस्कार जी, कहाँ से के बाजि रहल छी अपने? हेलो, हम डब्लू कान परारिया से बाजि रहल छी। डब्लू कान परारिया से बाजि रहल छी। जी जी। ओके डब्लू कान जी, की हाल खबर अहाँ के? जी बहुत नीक, बहुत झक्कास। अपन सुनाउ। एकदम से अहीं सब जगह हमरो सबके झक्कास, कही तो बहुत नीक। और अहाँ कहू जे कार्यक्रम में की सुनेबी आइ? I first दिन से आइ नहीं सुनेबे। ओह my God, एना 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 थोड़ी होई छै कि आइ फर्स्ट दिन से हम आइ नहीं सुनबे, हम दोसर दिन एबी। देखियौ एग्जाम मतलब एग्जाम होइ छै ताहि के लेल अहाँ दुइये लाइन सुना दियौ, लेकिन सुना दियौ। जी सुना देबे, काल्हि खन सुना देबे। काल्हि खुना हम आगे पूछब फेर से, किला तऽ काल्हि संडे दिन रहल छै, संडे दिन किछु क्वेश्चन सब रहै छै राखल गेल, हाँ तऽ काल्हि गीत हम गाबी नहि देब, ताहिके लेल आइ गीत गाबैके मौका रहै छै, ताहिके लेल अहाँ नहि गीत गायब तऽ शायरी कहि दियौ, शायरी नहि अबै तऽ चुटकुला कहि दियौ। अपना सबके गाँव घरमे बहुते खिस्सा सब सुनने रहै छी ने दादा बाबा सबसे, और ओनाहिते होली के सेहो टाइम छै तऽ होली के कुछ शायरी कहि दियौ। ये रह दियौ आइ के लेल, दोसर दिन सुना देब हम। ओके चलो, हम प्रेशर तऽ अहाँके नहि करब, लेकिन अहाँके फेवरेट गीत कोन है से पूछि रहल छी हम अहाँके। होली के गीत सुना देबै। होली के गीत सुना देबै? नहि, होली के गीत में होइ छै ने जे फेवरेट हमर ई सॉन्ग रहल अछि होली के, से हमरा कहि दियौ ने। हमरा भोजपुरी में मैथिली में तो पसंद है, हिंदी पर सुना दे, सुना अमिताभ बच्चन के जो बागवान के गीत। हाँ, अमिताभ बच्चन के बागवान के कोन गीत छै? ये होली के छै ने। कोन छै हमरा याद नहीं आ रहल है, अहाँ कहियौ ने। होली खेले रघुवीरा आवाज में। अच्छा चलो, हम से गवाइए लेली जेना के गाँव। हम कहू जे कार्यक्रम गीत बजतै, लेकिन तैमे किनका सबके याद करल छै? सबसे पहले अपने के सुना देबै। धन्यवाद। पार्टनर जी का और डीजे आकाश जी का। ओके, जते भी साथी रेडियो अपन सुनि रहल छै, देख रहल छै। हाँ, रेडियो तो नहीं, टीवी जे देख रहल छै, अपन टीवी जते भी साथी सुनि रहल छै, देख रहल छै, उनका सब गोटा के लेल ओके बाय। ओके बाय बाय। चलो, फोन केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। ई रेडियो कहि देलखिन, हमहूँ कन्फ्यूज भऽ गेल, वास्तवमे रेडियो में बाजि रहल छी कि टीवी में। जरूर साथी अहाँ सब अपन टेलीविजन देख रहल छी जे अवगत करा दी अहाँ सबके, और जरूर अहाँ सब कार्यक्रममे फोन करय चाहै छी तऽ कार्यक्रममे अपन साथी सबके गीत से डेडिकेट करय चाहै छी यानी विजुअली, तऽ जरूर अहाँ सब कॉल कर सकै छी। एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चली हिनका स्वागत करी जी। हेलो हेलो। हेलो मैम, नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से के बाजि रहल छी अपने? जी हम बिनही से। बिनही से। अपने के नाम कहबै? जी हाँ। कहि दियौ ने तक। पूजा। पूजा, पूजा मिश्रा। ओके पूजा मिश्रा जी, कार्यक्रम देख रहल छी शुरुए से के? जी देख रहल छी, हम तऽ रोज देखै छी। हाँ, रोज देखै छी। चलो, हमर रोज के फोन लेकिन नहीं करै छी, लेकिन रोज के दर्शक छी अपने। पूजा जी जरूर अपने के साइड में शायद पूजा पाठ भऽ रहल छै कि रेडियो के आवाज आबि रहल है? नहीं, मैरिज विरेज। हाँ, अखन तऽ ओनाहितो लगने पाती चलि रहल छै ने पूरा फागुन। हाँ, बहुत नीक। अपने गेली कि नहीं गेलियै शादी में? गेल छलियै, लेकिन उतना मतलब नहीं, मतलब दोसर जाति में हम यार फिर भी गेलियै। ओके, अपने के गांव में शादी भऽ रहल छै, कोनो बात नहि। तऽ ई कहू हमरा जे कार्यक्रम में अहाँ की सुना रहल छियै? हम शायरी। शायरी सुनबै? चलू, केओ तऽ भेटलै ने शायर, शायरी कहै वाला। एते आदमी अभी तक गीते सुनै लगे। चलू कहि दियौ कोन शायरी सुना रहल छी तऽ। वैसे ही धार्मिक है। हाँ तऽ कहि दियौ ने और नीक। हे भगवान, मुझे ना किसी का फेंका हुआ मिले, ना किसी का छीना हुआ मिले, ना मिले तो भी कोई बात नहीं, मुझे मेरे नसीब में लिखा हुआ ही मुझे मिले। एकदम एकदम बढ़िया, और अपने के एकदम उत्तम विचार। काश अपने के जे शायरी छलै व्यवहारिक में इहो रहे। चलो बहुत ही नीक। कहू जे गीत प्ले होते ताहिमे किनका सबके याद कर रहल छी? जी मैम, अहाँके धन्यवाद। एंड सब साथी फैमिली एंड हमरा चिन्है वाला संपूर्ण के साथी के एंड सबसे खास अहाँ, हम डेली अहाँ के देखे छी। अच्छा, सबसे खास हमरा, चलू खास में हमरा कहलो स्पेशली अहाँ के बहुत बहुत thanks. और होली के हैप्पी शुभकामना। अहूँ के चलू आगामी पहिने ही शुभकामना। बाय बाय। कॉल करे के लेल बहुत बहुत thanks. ई छलखिन शिवानी जी। आब चलै छी, कतहु जाइके छै, कतहु जाइके नहि छै, अहाँ सब चलू गीत संगीत के दुनिया में, हमहूँ सब चलै छी अहाँके संगे संगे पछाड़ी पछाड़ी अबै छी। तऽ देखियौ कोन गीत बजा रहल छै टेक्निकल मित्र जी, तकर बाद अपन सब पछा पछा चलै छी, एंजॉय करै छी। तऽ चलिए फेर से सुनै छी गीत। व्यावसायिक विश्राम तऽ नहीं करी, लेकिन बहुत नीक मैथिली गीत के बाद फेर से स्वागत करे चाहब अहाँ सबके कार्यक्रम में, और एकदम से नीक गीत छलिए। एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, छलिए इनका स्वागत करे जी। हेलो। हाँ, अपने टीवी के आवाज कम कर लिए सबसे पहले, आके कतऽ से बाजि रहल छी से कहू। हेलो। हेलो। हाँ जी, कहाँ से के बाजि रहल छी अपने? नमस्ते, हामी जनकपुरबाट बोलेको। ए नमस्ते हजुरलाई पनि। जनकपुरबाट बोल्दै हुनुहुन्छ? जनकपुरबाट को बोल्दै हुनुहुन्छ? हजुर म लक्ष्मी श्रेष्ठ। ओके, लक्ष्मी श्रेष्ठजी बोल्दै हुनुहुन्छ। अनि लक्ष्मीजी के गर्दै हुनुहुन्छ आज? हामी अहिले के भन्नु, सानो फुसे छ, काखमा लिएर बसिरहेको छु टिभी हेर्दै। ए ओके, सानो फुसे सँगसँगै के टिभी हेर्दै हुनुहुन्छ। अनि कस्तो लाग्यो यो मैथिली सङ हाम्रो? यो भन्दा तपाईको कल लिनुभन्दा पहिला बजाएको थियो हामीले, कस्तो लाग्यो? हजुर यो मैथिली सङ, मैथिली बुझ्नुहुन्छ नि? हजुर बुझ्छु। अनि कस्तो लाग्यो सङ, अघि प्ले गरेको सङ? अघि गर्नु भएको अनि एकजनाले भन्नुभयो थियो, मलाई थाहा भएन उसको नाम। ओके, केही छैन, तपाईँ भन्नुहोस् हामीलाई आज कार्यक्रममा के सुनाउनुहुन्छ? हजुरले गीत गाउनु पर्नेछ, नभए गीत, सायरी, चुटकिला यो तिनटैबाट केही सुनाउनु पर्दा हजुरले के सुनाउनुहुन्छ कार्यक्रममा? हजुर कार्यक्रम एफेक्ट कल तपाईँले पहिलोचोटि हेर्दै हुनुहुन्छ? हजुर मैले पनि पहिलोचोटि फोन गरेको। ओके, तपाईको कल पनि पहिलोचोटि छ, हेर्नु पनि पहिलोचोटि भइराख्नु भएको छ जस्तो लाग्यो हैन? आज चाहिँ कार्यक्रममा हाम्रो सेगमेन्ट रहेको छ, तपाईले उताबाट हाम्रो जुन साथीले फोन गर्नुहुन्छ उहाँले गीत गाउनु पर्ने छ, गीत, सायरी, चुटकिला हैन, यो तिनटैबाट कुनै तपाईले सुनाउन सक्नुहुन्छ। गीत भयो गीत सुनाउनु, सायरी भयो सायरी सुनाउनु, नभए जोक छ भने जोक सुनाउन सक्नुहुन्छ। हजुर हजुर, ल ल म गीत नै गाइदिन्छु। हस्, गाउनुहोस्, कुन गीत सुनाउँदै हुनुहुन्छ? नेपाली नै गाना सुनाइदिन्छु म, अर्को आउँदैन मलाई। हुन्छ, नेपाली सुनाउँदा नै हुन्छ, हाम्रो कार्यक्रममा नेपाली पनि प्ले हुन्छ। ल ल म सुनाइदिन्छु त। हुन्छ हुन्छ, म सुनिरहेको छु, तपाईँ सुनाउनु। ल, तिमीले पराई खाने पछि पराई हुन के भएर, तिम्रो मेरो बिचको नाता भन्नु पनि के रह्यो र, आँखी डाँडा काट्नु रहेछ, अन्त्य माया साट्नु रहेछ। बाई दिदी, अब के भन्दा? ओके, हैन धेरै राम्रो थियो। अनि भन्नुहोस् अब बज्ने गीतमा कसलाई याद गर्न चाहनुहुन्छ? हजुर यो गीतमा अब बज्ने चाहिँ नेक्स्ट गीत चाहिँ हाम्रो अब कुन रहेको चाहिँ त्यो टेक्निकल मित्रलाई थाहा होला हैन? त्यो गीत जुन पनि गीत प्ले हुन्छ त्यो गीतमा चाहिँ हजुरले कसलाई याद गर्नुहुन्छ त्यो चाहिँ नाम लिइहाल्नुहोस्। सबभन्दा अगाडि त मेरो श्रीमानलाई याद गर्छु हैन, किरण श्रेष्ठ हुनुहुन्छ। हजुर। अनि मेरो भान्जीलाई, अनि मेरो छोराछोरीहरूलाई, अनि मलाई चिन्ने सम्पूर्ण लक्ष्मी भनेर सबैजनालाई। Okay Laxmiji, thanks for calling. Again फेरि फोन गर्नु होला, हामीलाई माया दिनु नै होला यसरी नै। ओके साथी, चला लक्ष्मीजी, जरूर आप 900 कॉल कर सके हमरा सबके कार्यक्रम में पर कॉल में आ रहा है। बीच फिर से कोनो मित्र शायद फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करी। हेलो, नमस्कार दीदी। नमस्ते, कतऽ से के बाजि रहल छी अपने? Thank you, welcome. Laxminiya बाजार। लक्ष्मीनिया बाजार से बाजि रहल छी। टीवी के वॉल्यूम कम कर लू बुआ। हाँ, आप कहू जे अहाँ के नाम की कहलिए? ज्योति कुमारी पासवान। ज्योति कुमारी पासवान। ओके ज्योति, की सब भऽ रहल छै ताई घर में? हाँ? प्रोग्राम चले थे। प्रोग्राम छलै? कथी के प्रोग्राम छलै? एक आई सब आइ हम सब सबे साथी बैसल थे और घर में आके न्यूज देखै छै। हमर न्यूज देखै छै? अच्छा, प्रोग्राम देखै छै फैक्ट कॉल। हाँ ओके। तऽ ज्योति जी, आइ कार्यक्रम में अहाँ की सुनबै? आज हमर दीदी सुनात, कंचन दीदी। कंचन दीदी सुनतै? अच्छा ठीक छै, दोसर कोई के गाबै ला दै छी, बात अहाँ कर रहल छियै। अहाँ के सेटअप पर कंचन दीदी गइथिन? हाँ। अहाँ के नहीं अभी गाबे? नहीं नहीं सर। गाबे अभी है नहीं अहाँ के? हाँ अभी सर। हाँ तो अभी से तो गा दियौ ना कोनो गीत। मैथिली गाना गाबै? हाँ गाओ, एकदम और बढ़िया मैथिली गाओ। हम सब मिथिला मिथिला के वासी, नहीं दीदी सॉरी, ई गाना नहीं, हमर दीदी कहै छै। अच्छा अच्छा ठीक छै, अहाँ अपना दीदीए के दऽ दियौ आब। नहीं लै छै। चलू बहुत नीक, अहाँ एके लाइन सुनैली, बढ़िया छल। हम सब मैथिली मिथिला के वासी सब दुनिया में शोर है। तऽ गीत के साथ साथे आब जे गीत प्ले हेतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छी ज्योति जी, से कहि दिअ पहिले। हमरे डाला पन पतिया तो पितर पूजाय छै, हमरे डाला पन पतिया देव तो पितर पूजाय छै तैयो यो भैया, हाँ यो बाबू तैयो हम देहक किया छुआय छै। चलो बहुत नीक, मैथिली बहुत ही पुरान सॉन्ग रहल छै लेकिन काफी नामी सॉन्ग छै मैथिली के। ई गीत संगे संगे हमरा सबके टाइम भी आब बहुत ही कम रहल छै, कार्यक्रम से विदा सेहो लै पड़त। तऽ कहू जे आब लास्ट में गीत बजतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छी अपने? दीदी हमरा एकटा गाना चाही, हम सब एक ओके ई छै जनकपुर, ई छै जनकपुर। ठीक छै, हमसब प्रयास कर रहल छियै। ई छै अपन जनकपुर, तऽ जरूर ई छै अपन जनकपुर। तऽ अपना साथी संगे किनका सबके जनकपुर में याद लऽ रहल छियै, याद कर रहल छी, और साथे जनकपुर के नहि और साथी सबके सेहो याद कऽ सकै छी। याद कऽ लिअ फटाफट अपने। Thank you दीदी। Welcome. चलू अहाँके नाम से हम चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला संपूर्ण गोटे के लेल गीत प्ले करब। अपने कॉल के ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही आब जायके बेर सेहो भऽ चुकल अछि, शायद हमरा लागि रहल अछि तऽ टाइम तऽ भऽ चुकल छै, तऽ आब जाइ तऽ पड़बे टा करतै, नहि रह देतै कि 1 घंटा के बाद अहाँ सबके कॉल नहि लऽ सकै छी। ताहिके लेल काल्हि फेरसँ एही टाइममे एही समयमे बातचीत करबे टा करब कार्यक्रममे फेर कॉलमे। तऽ आइ जते भी मित्र कॉल केलियै हुनका सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। जते मित्र सब ट्राई कऽ रहल छी अखनो धरि हुनको सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। ट्राई केलियै नहि फोन लागल हुनका सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। और जतेक साथी सब फोन कऽ के सपोर्ट केलियै हुनको सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। 1 घंटा धरि जतेक दर्शक वृन्द सब कार्यक्रम देख के सपोर्ट करै छी हुनका सब गोटेके भी बहुत बहुत धन्यवाद। 1 घंटा टेक्निकल ओर से सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद दैत कार्यक्रम में अपने सबके लिए लास्ट सॉन्ग छोड़ित हम पुष्पा कार्यक्रम से विदा चाहै छी। देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।